बाबा धाममे छी एखन आओर अपने सबके देखेबे केलहुँ हन। बाबा हर मनोकामना पूर्ण करै छथिन, जे भी किछु मनसँ मांगै छथिन। आओर बाबाके दरबारमे अहाँके देखायब विवाह दान सब सेहो सब किछु होइ छै। हमरा पाछूमे देखबै एखन नया नया विवाह भेलनि हन, आइए विवाह भेलनि हन एहिठाम मन्दिर पर। आओर सब किछु एहिठाम विवाह दान, उपनयन, मुण्डन सब किछु होइ छै। तऽ आउ अपनेके भेंट करबाबै छी। एखन हमरा संगे छथि अजय तिवारी जी छथि। की अजय तिवारी जी, केहन लागि रहल छै बाबा धाम में? बाबा धाम के अहाँ सब बुझते छियै, बाबा धाम में लोग अबै छै, बाबा ही एकदम मनोकामना लिंग छथिन। सब मिथिलावासी संगे पूरा भारतवासी के कहबनि जे सब कोइ आबै, आबिते छै, हमरा बिना कहने अबै छै। बाबा सबके बजाबै छथिन। बाबाके जिनका सबके बेड़ा पार लागै छै एहिठाम अयलाके बाद, हमरो लगिते यऽ। हमरा तऽ मोन होइए कि एहिठाम रही हरदम। आ बहुत आनंद अबैया, बहुत खुशी मिलैया हमरा लागल। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। तऽ देखेलहुँ हन एतऽ जे बाबा धाममे छी एखन, आ देखेबे केलहुँ हन जे एतऽ मूड़न उपनयनसँ लऽ कऽ विवाह तक होइ छै। आओर एखनो हमरा पाछूमे देखाइ दैत हैत जे विवाह नया का जोड़ाके भेलनि हन एहिठाम। तऽ अपने सब आदमी जे भी एतऽ नहि आयल छी, कहब एक बेर एतऽ जरूर आबी आओर एतऽ अहाँके मनोकामना पूरा हेबे टा करत। कियाकि जखन कहि दी, जाबे मनोकामना लिंग छथिन, जाबे एहिठाम खासियत छै, जाबे महादेवके बाबा वैद्यनाथ के आशीर्वाद नहि हैत, ताबे अहाँ एतऽ आबि नहि सकै छी। आशीर्वाद मिललाके बादे अहाँ एहि दरबारमे आबि सकै छी। आ हमरो आशीर्वाद मिलल बाबाके जे हम दौड़ल ओतऽसँ एलहुँ हन आओर अपने सब गोटेके देखेलहुँ हन जे एखन एहि दरबारमे छी। आओर देख सकै छियै एखन नवविवाहित जोड़ी जे छै से अपने सबके देखाइ दैत हैत जे। तऽ अपने सबके एहि दरबारमे आबि कऽ एखन देखेलहुँ हन। आ लगातार हम बाबा धामसँ जुड़ल छी। अपने सब आदमी बनल रहू आओर हर हर महादेव लिखैत रहू।